बरे भौजी। ए, ई छोरी सब दिन पछुआ रहे छै परका से छाटिए देबो। हाँ, जिसने मुझे दिया है 51 रुपया का नोट। हाँ। मेरे दिल पे लगा है चोट, मैं इसको तहे तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। हाँ। हो आजकल बदमाश हो गई हो, एने ओ में सब में पास हो गई हो, अब आइए ना चूमा लीजिए मेरे मोरद, हो मेरे मोरद महोदय जी, लभ का उद्घाटन कीजिए मेरे मोरद महोदय जी, लभ का उद्घाटन कीजिए। ये बुधनी, बुधनी। हाँ मंगला रे, कह ना कथी कहै छी? बाप रे बाप, गे तोरा मालूम हौ कि हाँ। सरस्वती पूजा नजदीक आ गेलै तऽ सरस्वती पूजा के चंदा मांगबै तऽ तू घर में ढुकल रहै घर छी में ने? घुसियल रहै हाँ रे, छी। हम तऽ भुलिए गेल छलै, चल ना। चल ना चंदा मांगे ले। चल। जते टोला मोहल्ला है बोहो हाँ। पोता सबके, सबके घरे घरे 151 रुपया चंदा कटबै, बुझली? ओइसे 1 रुपया कम नहीं लेवे की है। नहीं। आई बेर में बरकटा के सरस्वती पूजा बैठावे की है आ भर गांव के लोग के प्रसाद खियावे की है। खियावे के है। हाँ। आ प्रसादी में जे रहतै छेहा बुनिया रहतै, छेहा बुनिया, अरे, बुझली? आ केसर सब नहीं देबी? आ केसरो सेब, केला, रहतै। अनार, सब कुछ देबै मिला के। केसरो रहतै, गाजर रहतै, काजू रहतै, आ केलो किशमिश दऽ रहतै। देबै ना। हाँ। हाँ, केलो रहतै। हाँ। चल, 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 हाजीपुरी मांगे वाला। हाँ, हाजीपुरी हाँ। वाला। सुना, सुना। एन्ना का पकड़, एन्ना का ना का पूरा गांव मंगाई थुआ तक निकलो। हाँ। एके बेरा सीधे। चलना ओ झूलनी छोड़ी के सिहो संग दुकान, कऽ लै छी। दौरी, गाड़ी घोड़ा सब वाला से चंदा लेवे की है। सबके मांगबे आ के नहीं देतै गे? सरस्वती पूजा के सब नाम पर नहीं देतै। देतै। आ नहीं। नहीं देतै तऽ तेहन शराप हम दऽ देबै कि ओकर बुद्धि भ्रष्ट भऽ जेतै। टिंगा बिदर के चलि हाँ। जेतै। तोहर शराब हाँ। परियो जाइ छै हमर बेचारा। शराप परियो जाइ है। हाँ, से ठीके किया ने कहै बुझै छी छी। केहन चल। केहन के बदुआ देलियै जे अभी तक भोगि रहल है। तऽ चल ना, चल ना, कथी ला सोचै छी, चल। चल गीत झुलनी उठेबो। के पहिले संग कऽ लै छियै। एगो गीत गे झुलनी। ए, गीत झुलनी। चल ना। आँय? गीत उठो ना। अच्छा, पिया बारे सऊदी कैसे कामर उठाई बरे भौजी, पिया बारे सऊदी कैसे कामर उठाई बरे भौजी, ए कैसे अकेला देव घर जाई बरे भौजी, ए भौजी रे। गे झुलनी। हाँ। झुलनी। की कतऽ जा रहल छी? कतऽ जा रहल छै कहै नहि, सब कुछ हाँ। जान के अनजान बने है। कन कन बता दी के बुझनी। रे ई छोरी सब दिन पछुआ रहे छै, परका से का छाटिए देबो। हाँ। कतऽ जा रहल छी? हम भैंसी के सानी लगा तोरा खाली। मालूम हौ हाँ। कि एहि बेर हम सरस्वती पूजा धूमधाम से कऽ रहल छियै, ओकर हम सचिव भेलियै, ई अध्यक्ष भेलै, तू भेली कोषाध्यक्ष। हाँ। आ वार्ड नंबर आ भेलै। वार्ड नंबर भेलै 32। हाँ, ठीक छै, गोर लगै छी काका। एकदम खुश तू रहू, सब बेर से दनदनाइत रहू, पछुआ छै, भैंसिए कह, लए तू के चलबे रहू। हमरा से साथे कि नहीं जेबे से कह, क्लियर बात। हाँ, की? चलबै, हम कहि चलबै छियै। तऽ चल। चल ना, मैं के कह दी चंदा मांगे जाइ हे छी। माय घर में घुसल हे बा, भाई के हे बा। सानी लगा दी, हम आबै छियौ। चल। भैंसियो तोहर केहन झटा हो कन से न जान, चल, चल। तेहन ढुई मारेला दौड़ ले, लो। तू भऽ जेतै, चल मांगे चल। चल चल चल। गाही ने एगो गीत रे, तोरा तऽ नाचैयो आबै छै ने? है अरे चल तारू ऐसे जैसे, चल तारू ऐसे जैसे सरसों के सगिया दादा, धध के लगहिया जैसे पुअरा के अगिया राजा, धध के लगहिया जैसे पुअरा के अगिया राजा। अरे छोरा। हाँ। कहले कि तू भौजाई वाला पहिन लेलियै लहंगा की? वही तऽ लागै छै। भौजाई वाला नहीं है गे। तऽ? ओ नहीं छलो काका। हाँ। चुल्हाई काका। हाँ। तेकरे वाला लहंगा मांग ले, पहले ओ नाच पार्टी में रहै छले ना। अरे तऽ तू एते बढ़िया पेन ओढ़ के जाइ छी, हम सेनते जाइ छियै। हाँ, लेकिन तऽ हाँ। चल चल चल। तऽ हल्ला करै छै, गे खौरी वाली सौतीन, गे खौरी वाली सौतीन, चंदा दा गे सरस्वती पूजा के। रे सौतीन कवि काकी छी रे। तब तू सब कही ना, हम तो हे सौतीन काकी कहबै कहै ने। भौजा भेल अपन से के काकी भेल ना। हाँ। कहीं ना कहीं ना एकरा से ये गे खौरी वाली सौतीन। काकी। पैसा दिया सरस्वती सरस्वती पूजा के चंदा। अले रख। ए, ला। राखिया। की नाम भेलौ से के बाज, से के नाम बाज, की भेलौ, कथी नाम है बाजी ना ओकर से के चुल्हाई नाम? दास। अच्छा चुल्हाई। हाँ। चहर सुकर चू लह हाय। 20 चुल्हाई। रुपया। 20 रुपया। 20 रुपया देलकै, 151 रुपया के हम सब चंदा काटे छियै। एकर घर वाला के पकड़ के लऽ लेबै, चल ना। अच्छा रुपया चल में दुकान ओकरा पर से चल। से लऽ लेबै की? हाँ। चल आगे चल, ले। ओनी पीछे कहाँ, आगे चल गाँव में। चल। चल। ओ जवन कैला तू सैया राते अब हिले दुखात बाटे भीरी न सटी दूर तनी हटी धरी न हमके पाजा राजा दरदिया उठता ए राजा कमारिया टूटता ए राजा दरदिया उठता ए राजा कमारिया टूटता ए राजा। मांगना भी तो कभी खा ये कहाँ गेले गे मर्दाबा दुकान वाला हाय? ए जल्दी दही, जल्दी दही जाय के है। कहाँ गेले मर्दाबा दुकान पर आवे ना बहुत पता जरे बुझा घर में घुस गेले की या दियो ने या। जा पकड़े छोड़ू ना। गेलो हन अहाँ के कनिया के तऽ 20 रुपया लऽ के देलक हन। इनके कनिया छलै जे 20 कतऽ रुपया गेले दुकानदार के सुनबो नहीं करे पकड़बै ओकरो रुक ना गे। हे ना कतऽ गेलै? सर 103 ठड़ा है हे बा। देखही गे डर के भागल जाइ है तो। आइयो ने यौ कतऽ गेलियै यौ? हाँ। कहि एकरा मांग ना। मागे मागे से के डर से केना घर में ढुक गेले गे आय? सरस्वती पूजा हम सब करै छै बे धूमधाम से। दियौ चंदा। हे बा, हे बा, हे बा, हे बा। लेके पकड़ बुधनी। नामो पूछ लियो। रुक ना से के नाम एकर लिखबै ना हम। हाँ से के नाम बाजी एकर की भेलै? से के नाम बाजी ना गे? झुनझुन दा। झुनझुन मा? हाँ। अच्छा झुनझुन मा कितना पैसा देलको? 51 गो? हाँ 51 गो। चल चल। अले चल। ए चल ना। एगो गीत भी एको गीत गली हां ई जे सुन के ना 551 के चंदा लैके छै। हां चल लगे। हां 551 चंदा लैके छै। चल चल हम बाबू सा आ ना जल्दी। हां चल लगे। तू तऽ पीछे रहै छी। कहां गेले मर्दावा दुकान वाला मोबाइल के? गीत गाना। कटा काट बाती उ भोजवान बाती कटान काट बाती उ भोजवान बाती हाथ गाँव तू मल रहा है चाहते में दौली जल रहा है खरे सबसे भूसा निकल रहा है चैत में दौली चल रहा है खरे सबसे भूसा निकल रहा है। ए कहीं भी खड़े के पैसा मांग दे। कहाँ गेले मोहब्बत जल्दी कहीं ना देला के? अपना बेटा के मुंह ना खेलैयो। अच्छा पैसा ले। हां बेटा के मुंह ना केलकै ना तो 551 देते ना। बाप रे बाप ई बेटा के मुड़न वाला सेहो है का? आय आथी वाला सरस्वती पूजा के चंदा सेहो है का? सब जोड़ के पैसा लेके झुलनी। हां एको गने छोड़बै। हाँ। अच्छा कोई एगो मुड़न वाला कोई गीत गावे वाला कह देते 551। मुड़न वाला? हाँ। हाँ। आजा मारे धीरे धीरे काटी है बउआ के साथी बउआ बरदुलारू छै कनरे। आजा मारे धीरे धीरे काटी है बउआ के साथी बरदुलारू छै कनरे। अरे मांगी नहीं अब कितने देर लगा? कहाँ गेले गे? या दियो ने सरस्वती के पूजा के चंदा। कहाँ गेले मर्दावा सुनबो नहीं करे। छोड़ पकड़ी ना ओमे जा हे जा। आय देखियो कोना में बहुत पता न क्या है। यार जेना 51 दियो। आ मांग इतना ही देलको। हाय ई त सरस्वती पूजा के भेलै। आ मुड़न के? हम बेटा जे भेल ओकर मुड़न तेकर पाई के देतै? आय भुवर भुवर बाल बाल रे होइलवा के भुवर भुवर बाल रे होइलवा के भुवर भुवर बाल रे होइलवा के भुवर भुवर बाल रे होइलवा के बउआ के मम्मी महला की रानी बउआ के मम्मी महला की रानी पापा हमें नशे बाज रे होइलवा के पापा हमें नशे बाज रे। चले क्या करता दल को के? चल भाग ले चल। 51 गो देलकै। नाम लिखे देना बहुत पता के की नाम है? नाम बता ता नाम बता की नाम है? हगुआ खड़िया दास। आय हगुआ हगुआ। हां अच्छा हाँ गुआ दास। हाँ, हगुआ। हाँ जिसने मुझे दिया है 51 रुपया का नोट। हाँ। मेरे दिल पे लगा है चोट मैं इसको तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ करती हूँ करती हूँ। ठीक छै चल। आगे बुधनी झुलनी हाँ हिसाब लाता। हाँ तो जोड़ ना ता पहले बेरा पैसा देलको त ई रखलको वा। हाँ ला चूल्हा देलको छलना 20 गो रुपया। हाँ से निकाल। ओहि के बाद जे है 51 गो रुपया के देलको झुलना? झुलना। हाँ झूलना 51 गो। ए 10 गो देलकै एक तऽ। 10 गो केना देलकै? 51 गो देलकै तऽ इहे ने रखलकै रे। तऽ तू दही ने मिला है, अले अले पकड़। हाँ अब हमर वाला हिसाब कर, एकर वाला हिसाब कर। झूलना देलको 51 गो ए आ हगुआ देलको 51 गो, 102 रुपया ला। हाय 10 10 गो रुपया दुनू देलकै, ओ तऽ भरि गा मंगा देतौ तऽ मैं 50 में रुपया पुरलौ। हाँ 10 रुपया देलकै यौ। पदुआ के जे 251 रुपया यहाँ लिखल छै। हाँ। हाँ पैसा फिर लऽ लेलकै एतऽ। के लऽ लऽ लेलकै? लेलकै? उहे लऽ लेलकै यऽ। पदुआ वाला कखनी पैसा लेलकै? इएह लखने। नहि इहे जा। बेमानी कर रहल छै। हमरा देख ले, हमरा एतने अगिलो पैसा। साल जे छै 50 गो रुपया हो। हाँ सब पैसा 50 गो रुपया और की भेलै? 52 गो तऽ रुपया। हम की जाने गेलियौ से? परो साले नहीं बेमानी कल करी। कहाँ में सब बेमानी रुपया करै? तोरा के माने खर्च सब सब जाइ दिन छौ। के छौरी कहि देलियौ हन 52 गो रुपया रखने छी तऽ दऽ दियौ तऽ हम अंडा कटेबो जे कहि देलियौ हन। तू अंडा कटबो चाहे नाम निकलो चाहे हाँ। कुछो आ सुनू, अंडा अगर कटेबही तऽ हमर नाम नहि ओहिमे दिह, हमरा 20 की आ तीनू के नाम देबो कोन अंडा के कटेबो में? तऽ आ नहि तऽ चिराकी चाउर खिएबो हम। हाँ तऽ हम किया खेबै? हम 20 गो रुपया नहि लेने रहियै, सब ई छौरी लेलकै। नहीं हम नहीं, हम ओने आइ पर नहीं लिखा रहते तब कहते हाँ की हम जाइ छियै, जाइ छियै अंडा कटबै लए। गे, आइ पर जब पैसा लिखल देबै ने, नहि तऽ देखै छी। सब दिन के छोरी के आदत है कर, सब दिन जइया जे चंदा मांगे छी जे पबनी में पर में ई छोरी चोरा ले। हे, पैसा हम दे नहीं चोरा लियौ। कोई छोरी छै से पैसा बेमानी दऽ कए देलियै लेलकै। तऽ अंडा हमर माय आर हमर नाम काट, हम तोरा ग्रुप में नहीं रहब, हम ओइ टोला में चलि जाब। जो, देखली नहीं रहब अब कोई ग्रुप में नहीं रहबै। तोरा ग्रुप में नहीं रहब। एगो तू बात सब बिना मतलब के सुन। रहब। हमर माय की कहै छलै, अंडा बुधनी। कटबै छै ने तऽ मरि जाइ छै के पाइ हम दऽ नहीं दही। जो, हम नहीं मरै छी। बुधनी खिसियाय कथी ला छै? हमरे ग्रुप में रह ना। नहीं तऽ तू हमरा कन चोरी के नाम लगबै तू छी। अथी छी ना, कोषाध्यक्ष छी, सचिव छियै हम। बेमानी करतौ तऽ हमही निकलि जेबो हम। तू हाँ, अध्यक्ष हमही छी निकलि ना। हमही निकलि नहि जेबो। तऽ हमरा 20 गो रुपया ने हम रखले, हमरो नाम जे अंडा सुन ना कटेबही तऽ बुधनी, हम नहि गुस्सा है रहबो। ना। बात ई है जे ई हम लहंगा देखै छी भरे पर लेलियै हन तऽ कम से कम ई लहंगो के पाइ ऊपर होतै कि नहि होतै? हैं ओकर पाइ देबै कि नहि देबै? ओहिके बाद मूर्ति लेबै, बुनिया लेबै, बेसन लेबै, गजरा लेबै, किशोर लेबै, बैर लेबै, ई सब कतऽ से लेबै? पैसा पुरला होइए ना, हमरा तऽ कुछ लै छी। तऽ थोड़ा अपना घर से नहि पैसा लगा सकै छी? कते हम घर से दिए? घर में जे देखते हमर रे, बहू पेहरावा ओढ़ावा में तो सुना। चार चोरी के मार मार। 250 रुपया हम ई ढोलक किराया पर आनलियै, ढोलक वाला के दिअ पड़तै। हौ काका, तऽ तू अपना घर से थोड़े पैसा लगा दिहो। घर से कहाँ लगा देबै? तऽ बेमानी करै छी तू ए, आ लगा देबै हम? छोड़, आब एते जे पैसा जे भेलै से भेलै। इहे में जितने पाई होते ततने में एगो मूर्ति छोट मोट लऽ लेबै आ इहे में मूर्ति बैठा के पूजा करब की। अच्छा ठीक। चल, सरस्वती माता की सरस्वती माता विद्यादाता। सरस्वती माता विद्यादाता। तऽ नमस्कार दर्शक लोगन, हम अहाँ सबके सरस्वती पूजा के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी आदित्य कॉमेडी के तरफ से। और दूसरका चैनल छै आदित्य फिल्म्स और मैथिली मनोरंजन तेसरका चैनल छै। तऽ तीनू चैनल के प्यार आशीर्वाद दियौ। हम सब हमेशा एक पर एक मैथिली कॉमेडी चटपटा वीडियो अहाँ सबके लेल प्रस्तुत करब। रोजाना एक दिन के बाद देखबै नया नया वीडियो एक पर एक आयत। तऽ इहे के साथ जय मैथिली, जय जय मिथिला। मिथिला।